जय माँ जानकी। मैथिल विकास प्रतिष्ठानसँ हम आचार्य गौरीकान्त झा। प्रत्येक वर्षक भाँति अहू बेर मैथिल विकास प्रतिष्ठान द्वारा बच्चा सभक उज्ज्वल भविष्य हेतु कैरियर गाइडेंस प्रोग्राम 23 जुलाई साँझमे 4 बजे राखल गेल अछि। मैथिल विकास प्रतिष्ठान एखनहि किछु दिन पूर्व अर्थात 11 जूनके मुम्बा देवीके पवित्र प्रांगण मीरा रोडमे प्रत्येक मैथिलक आशा आओर आकांक्षाके अभिपूर्ति हेतु मिथिला समाज भवनक भूमि पूजन केने छल। प्रत्येक मैथिल एहि कार्यक्रमसँ खूब आनन्दित अछि। मैथिल विकास प्रतिष्ठान एहि प्रकारके गगनचुम्बी कार्य करऽमे एकटा दक्षता हासिल केलथि हँ। एहि ऐतिहासिक कार्यक्रम करैत कैरियर गाइडेंस प्रोग्राममे किछु विलम्ब भेल अछि। एहि विलम्बके नजरअन्दाज करैत अपने सब अभिभावकसँ छात्र छात्रा लोकनिसँ विशेष आग्रह जे अधिकसँ अधिक संख्यामे अपना आपके नामाङ्कित करी जाहिसँ 23 जुलाइके कार्यक्रममे सहभागी बनी। मैथिल विकास प्रतिष्ठान खूब मनोयोगपूर्वक नीक नीक विद्वान प्रोफेसर सबके बजाबै छथि आ बच्चा सबके उत्साहित प्रोत्साहित करऽके लेल मेडिकल क्षेत्रमे इंजीनियरिंग क्षेत्रमे कॉमर्सके क्षेत्रमे कोन प्रकारके एग्जाम दऽ कऽ एब्रॉडके सर्टिफिकेट लेल जा सकैए, एहि सब विभिन्न क्षेत्रके विद्वान प्रोफेसर सबके बजा कऽ ओहि दिन कार्यक्रम करता। तैँ समस्त मैथिलवासी जे मुम्बइमे छी, मुम्बइसँ बाहर छी, ओहो एहिमे अपना आपके नामाङ्कित करी आ 23 जुलाइके कैरियर गाइडेंस प्रोग्रामके खूब लाभ उठाबी। जय मिथिला।